नमस्कार, हम छी अक्षय। अपने लोगन देखब शुरू कर चुकल छी मिथिला चैप्टर पर पॉजिटिव मिथिला, माने चौबगली से बढ़ि रहल अधलाह खबर अर्थात निगेटिव न्यूजक दबावक बीच दिनक शुरुआत एकटा नीक खबर से, माने भोरे भोर पॉजिटिव मिथिला। दरभंगा जिलाक मध्य विद्यालय उखराक 3टा बच्चाक सिलेक्शन इंस्पायर अवार्डक लेल भेलैक अछि। असल में अवार्डक लेल बच्चा के अपन आइडिया सरकार द्वारा बनाओल गेल पोर्टल पर देबऽ पड़ै छै, जकरा बाद सरकार द्वारा बनाओल गेल विभागीय कमिटी में ई देखल जाइत छै जे कोन बच्चाक आइडिया से लोकक दैनिक जीवन में बदलाव आबि सकैत अछि वा फेर कोनो नव सीख भेट सकैत अछि। एहन बच्चा के अवार्डक लेल पहिले चयन कयल जाइ छै आ फेर ओकरा ऊपर जे प्रोजेक्ट में खर्च अबै छै ताहि लेल विभागीय स्तर से 10,000 टका देल जाइ छै, अर्थात खर्च कयल जाइ छै। से संबंध में मध्य विद्यालय उखराक प्रधानाध्यापक पुरुषोत्तम कुमार जायसवाल जनौलनि जे इंस्पायर अवार्ड हमरा स्कूलक लेल प्रतिष्ठाक विषय अछि। ओ जनौलनि जे एहि बेर इंस्पायर अवार्डक लेल एहि विद्यालयक 3टा छात्रक चयन भेलैक अछि। से जाहि बच्चा के जे कंसेप्ट देल गेलैक अछि ओकरा मूल रूप देबा में हमरा लोकनि सहयोग करब। ओ जनौलनि जे एहि अवार्डक लेल जाहि बच्चा सभक चयन भेलैक अछि तकरा सभक अकाउंट में 10,000 टका सेहो आबि चुकल अछि। जनतब दी जे एहिमे चयनक लेल सब स्कूलक विज्ञान शिक्षक आ प्रधानाध्यापक बच्चा सबके अपन आइडिया देबाक लेल आमंत्रित करै छथि। ध्यान ई राखल जाइत छै जे आइडिया दैनिक जीवन में उपयोगी हो आ फेर एहि तरहक आइडिया के पोर्टल पर अपलोड कयल जाइ छै आ तकरा बाद एकरा पहिने जिला स्तर पर, फिर राज्य स्तर पर और तकरा बाद देश स्तर पर एकटा कमिटी बनाओल गेल छै जे सिलेक्शन करैत अछि जे कोन बच्चाक आइडिया नीक छै। से मध्य विद्यालय उखराक जाहि 3 बच्चा के अवार्डक लेल चयन कयल गेलैक अछि ओ वर्ग 8क मुस्कान कुमारी आ हर्ष कुमार, तो ओतहि वर्ग 6क श्रेया सुमन अछि। आब बात अबैत छै जे आखिर कोन एहन आइडिया छै जाहि लेल एहि स्कूलक बच्चा सभक चयन भेलैक अछि। तऽ जनतब दी जे एहि स्कूलक बच्चाक 2टा आइडियाक संग ई अवार्ड अपना नाम केलक अछि। पहिल आइडिया ई छै जे जँ स्कूल परिसर में कोनो नल खुजल छै तऽ ऑफिस में ओकर संकेत भेट जेतै। तो ओतहि दोसर बच्चाक आइडिया छै जे वेस्ट प्रोडक्ट सबके मिलाकऽ कोना डस्टर आ शेडक निर्माण कयल जाय। अपने लोकनि एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमराक पाछा छथि विशाल, हम छी अक्षय। अहाँ सभक दिन शुभ हो तहि कामनाक संग एखन दिया विदा। नमस्कार।